नमस्कार, स्वागत, अभिनन्दन। अहाँ सभक बीच अबैके एकटा मूल उद्देश्य ई अछि जे आइ अहाँ सभक समक्ष वंशावलीके जानकारी लऽ कऽ आयल छी। ई ई जे हम वीडियो बनेलहुँ, ओकर पाछाँ एकटा कारण छल। कारण की छल जे हमर जेठ बालक हमरासँ पुछलनि जे पप्पा, बाबाके बाबूजीके की नाम, बाबूजीके बाबूजीके की नाम। क्रमशः हुनका जिज्ञासा छलनि जे पितामह, प्रपितामह, वृद्ध प्रपितामह, हुनकर बाबूजी। हमरा अपनो नहि बुझल छल। खैर, जे येन किन प्रकारेण जखन जानकारी इकट्ठा केलहुँ तऽ हम बुझलियै जे हमरा सबके जेनरेशनवलाके ई चीज नहि बुझल अछि, तऽ निश्चित रूपेण पिछलका आबैवला जेनरेशन केना बुझतै। आ एकटा गप इहो छै जे अपना सब केवल सम्पत्तिमे अधिकार बुझि जाइ छियै जे हमर ई वंशजके सम्पत्ति छियै, ओहि सम्पत्तिसँ आयल है, लेकिन ओ वंशज एहि सम्पत्तिके केना अर्जन केने हेतथि, ओ ओहिसँ जे अपना सबके धन प्राप्ति भेल, सम्पत्ति प्राप्त भेल, ओ सम्पत्ति तऽ लऽ लेलियै, लेकिन ओ वंशजके बिसरि गेलियै। के छलाह, के थिकाह, केना केने हेतथि, ई पूरा बिसरि गेलियै। लेकिन हमरा भेल जे आइ ओहि वंशज जते अपन कुलमे, अपन वंशमे छथि, ओ सब गोटेके ई की एखन जे चलि रहल अइ पितृपक्ष, ओहि पितृपक्षमे शब्द रूपी श्रद्धांजलि दी। निश्चित रूपसँ हुनकर कृतार्थ जे अछि ओकरा मोन पाड़ी, आओर ओ सब जे पद चिन्ह पर चललथि ओ वर्तमानमे तऽ चलनाइ सम्भव नहि छै, लेकिन प्रयास करैमे कोनो दिक्कत नहि छै। अहाँ अनुभव कऽ के देखबै जे अपन पैतृक जे वंशमे जे कोइ हेतथि, हुनका देखलाके बाद एकटा गौरवके अनुभूति होइ छै। अहाँ विश्वास नहि करब, हमर सबके ओहिठाम हमर एकटा बाबा छथि अपन इन्द्रनाथ झा, हुनका देखै छियनि, हुनका देखलाके बाद जिज्ञासा होइए जे काश हमहूँ सब कमसँ कम संस्कृतके दूटा शब्द सिखने रहितहुँ तऽ आइ किछु जानकारी हमरो भेटल रहितै। एकटा गौरवके अनुभूति होइत छै बाबा सबके देखलाके बाद। आब सोचियौ जे हमर सबके बाबाके अखन जे हमसब देख रहल छियनि हुनकर विद्वत्ता एहन छनि, तऽ आगाँ ओहिसँ उपरका जेनरेशनवलाके विद्वत्ता कते हेतै। स्वाभाविक छै, अपन जेनरेशनके अपन पितामह, प्रपितामह, वृद्ध प्रपितामह केहन छलाह, हुनकर नामो कमसँ कम हमरा सबके मुँहपर हेबाक चाही। केवल सम्पत्तिए टाके अधिकारी हमसब नहि छी। खैर, ओ सब गोटेके, सब पितरके शब्दक श्रद्धांजलि दैत हुनका सबके मोन पाड़ै छी आओर ई वंशावली अहाँ सबक समक्ष राखि रहल छी। निश्चित रूपेण सङ्गे इहो चाहब, यदि कोनो अहाँ सब लग एहन जानकारी हुए जे जानकारी अपन वंशसँ जुड़ल हुए, हुनकर सबके कृत्यसँ जुड़ल हुए, तऽ शब्द रूपी वीडियो बनाके जरूर राखी, कियाकि ओ सुलभ होइ छै, जानकारी आसान बुझाइ छै। चलू शुरू करै छी। हमसब अपना सब ऋषि झा उर्फ रमापति झाके वंशज छी। ऋषि झा उर्फ रमापति झाके दूटा बियाह, पहिल बियाहमे दूटा बालक आ दोसरो बियाहमे दूटा बालक। पहिल बियाहके चर्चा करै छी। पहिल बियाहमे ऋषि झा उर्फ रमापति झाके दूटा संतान, एकटा नेना झा उर्फ प्रेमनाथ झा आ दोसर संतान जनार्दन झा उर्फ बच्चन झा। नेना झा उर्फ प्रेमनाथ झाके एकटा बालक यदुनाथ झा और यदुनाथ झाके तीनटा संतान लक्ष्मीनाथ झा, पुण्यनाथ झा, सीतानाथ झा। लक्ष्मीनाथ झाके दूटा संतान वीरेंद्रनाथ झा और आद्यानाथ झा। पुण्यनाथ झा के 5टा संतान और सीतानाथ झा के 4टा संतान क्रमशः। आब जनार्दन झा में चलै छी। जनार्दन झा उर्फ बच्चन झा, हिनक स्त्रीक नाम जयालता उर्फ जानवती ओझाइन। हिनका 2टा कन्या, एकटा गंगा दाय और एकटा अपर्णा दाय। अब दोसर बियाहमे चलै छी। दोसर बियाह जे ऋषि झा और रमापति झाके भेल छलनि, ताहिमे 2टा संतान, एकटा मनमोहन झा और दोसर फुद्दी झा। मनमोहन झाके एकटा संतान सोझनाथ झा, फुद्दी झाके एकटा संतान नक्शेदी झा। ई सोझनाथ झाके एकटा संतान दुर्गानाथ झा उर्फ ढक्कन झा और नक्शेदी झाके एकटा संतान केशव झा और केशव झाके एकटा संतान नरेंद्र झा, जे अखन तक ई वंशावली आगाँ बढ़ि रहल अछि। हमरा सबके गौरव होइए निश्चित रूपेण अपन वंशजके केवल मोन पाड़लहुँ, अपन बाबा, परबाबा, वृद्ध प्रपितामह, पितामह सबके देखै छियनि, गौरवक प्रतीक छै। अबैवला समयमे लोक एते व्यस्त भऽ जाइ छै, एते व्यस्त छै जे अपन जे पूर्वज छथि हुनका लोक बिसरि जाइए। तऽ निश्चित रूपेण हमरा लगैए जे जानकारी अहूँ सब लए उपयोगी हैत। यदि नीक लागत तऽ एक बेर thank you, धन्यवाद या लाइक जरूर करब।